नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेस में अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। आइ हम अहाँ सबके लेल क्लास 12वीं मैथिलीके ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ एलहुँ। पूरा के पूरा 100 कहि सकै छी अहाँके पूरा बोर्ड पैटर्न, मतलब कि बोर्ड के पैटर्न के आधार पर ई पूरा क्वेश्चन 100 क्वेश्चन अछि, जाहिमे अहाँके मात्र 50 गो क्वेश्चन अटेम्प्ट करबैके अछि। ठीक छै, यानी कि पूरा बोर्ड पैटर्न अछि आओर टोटल क्वेश्चन मोस्ट भी आई अछि। और ई वीडियो जानते छी I S C, I com और आई ए, मतलब कि साइंस, कॉमर्स, आर्ट तीनू फैकल्टीके स्टूडेंटके लेल अछि। एहिके लेल अहाँ सब शुरूसँ लऽ कऽ अन्त तक एहि वीडियोके जरूर देखब। ठीक छै, और एहि वीडियोसँ अहाँके आबैवला एग्जाममे बहुत सारा क्वेश्चन, यानी कि 30 35 कहि सकै छी, लगभग 40के आसपास अहाँके एग्जाममे एहिमे सँ क्वेश्चन देखबाक जरूर भेटत, कियाकि एक एक क्वेश्चन बहुत इम्पोर्टेंट, यानी कि पूरा बोर्ड पैटर्न अछि। कहि सकै छी वायरल क्वेश्चन जकरा कहै छी कि ओहि तरहके ई क्वेश्चन अछि। ठीक छै, एहिके लेल अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर देखब। और दोसर बात, एक बात अहाँके बता रहल छी अहाँ सबके, जिनका मैथिलीके नोट्स चाही तऽ नोट्स अहाँ सब केना प्राप्त करब, एहिके हम 50 क्वेश्चन भेलाके बाद अहाँके बता देब। अहाँ नोट्स जे छै मैथिलीके पूरा जे आदित्य आर्ट्स क्लासेसके नोट अछि, ओ केना अहाँ सब प्राप्त करबै, ओहिके प्रोसेस सब की छै से हम बता देब। ठीक छै, ओहिसँ पहिले चलू शुरू कऽ रहल छी एहि सेशनके। फटाफट अहाँ सब एहि प्राइम सेशनमे जुड़ि जाउ आओर अहाँ सब साथ साथ प्रत्येक क्वेश्चनके आंसर बताउ। देखियौ कते अहाँ सबके सही होइत अछि। खुदके अहाँ अवलोकन कऽ सकै छी, जाँच कऽ सकै छी अहाँके 100 क्वेश्चनमे कते अहाँके सही भऽ की इएह आधार पर अहाँके आबैवला एग्जाममे भी कोइ देखैके, यानी कि अहाँके ओते ओहिके आसपास आंसर आयत। ठीक छै, बेसी नहि, देखियौ 100 क्वेश्चन रहत एहिमे, एहिमे अहाँके मात्र 50 गो कतहुसँ अहाँ बना सकै छी जे अहाँके आबैत अछि। ठीक छै, पहिल क्वेश्चन अछि अहाँके ऋतु वर्णक रचयिता छथि। ऋतु वर्णक रचयिता के छथि? अहाँके सामने चारि गो ऑप्शन छै: महामहिम परमेश्वर झा, ज्योतिश्वर, डॉक्टर भीमनाथ झा, मनमोहन झा। तऽ एके उत्तर की भऽ जेतै? अहाँ सब तऽ जानिते छी, बहुत आसान सब क्वेश्चन सब छै। आ ऋतु वर्णक रचनाकार के नाम पुछलकै, के छै? ज्योतिश्वर। ठीक छै, क्वेश्चन नंबर 2 अछि राजकमल चौधरी रचना अछि। राजकमल चौधरी रचना के अछि बाबी, रूना, हाथीक दाँत, ललका पा। बाबी यानी कि राजकमल चौधरी रचना अछि की छै? बाबी, रूना, हाथीक दाँत, ललका पा। तऽ 2 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? ललका पाग। क्वेश्चन नंबर 3 अछि सीमक लत्तीक रचयिता छथि। सीमक लत्तीके रचयिता छथि भाग्यनारायण झा, कुमार गंगानंद सिंह, डॉक्टर उषा किरण खान, ललित। तऽ 3 के उत्तर की भऽ जेतै बचाउ? 3 के उत्तर की होबाक चाही बतैयौ तऽ अहाँ सब फटाफट कमेंट करू, फटाफट जुड़ियौ। जे जे अखन तक नहि जुड़लहुँ हन, फटाफट जुड़ि जाउ। बताउ 3 के उत्तर अहाँके की हैत? 3 के उत्तर की हैत बतैयौ। तऽ 3 के जे छै उत्तर भऽ जेतै डॉक्टर उषा किरण खान की, यानी कि सीमक लत्ती रचयिता के छै? डॉक्टर उषा किरण खान। ठीक छै, क्वेश्चन नंबर 4 अछि प्रोफेसर मायानंद मिश्रक रचना अछि। प्रोफेसर मायानंद मिश्रक रचना अछि टूटैत किलक जात, बाबी, बरादिनक धूमधाम, ओवरलोड। तऽ 4 के उत्तर की भऽ जेतै? यानी कि प्रोफेसर मायानंद मिश्र के रचना पूछल गेलै हन, तऽ 4 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? ए, यानी कि टूटैत किलक जात। क्वेश्चन नंबर 5 अछि मैथिली साहित्य नचारी शीर्षक रचनाकार छथि। मैथिली साहित्यमे नचारी शीर्षक रचनाकार छथि प्रोफेसर भीमनाथ झा, डॉक्टर जगदीश चंद्र झा, राजकमल चौधरी, डॉक्टर दुर्गानाथ झा श्रेष्ठ। तऽ 5 के जे उत्तर भऽ जेतै अहाँके डी, डॉक्टर दुर्गानाथ झा श्रेष्ठ। क्वेश्चन नंबर 6, क्वेश्चन नंबर 6 अछि महामहिम डॉक्टर सर गंगानाथ झाक रचना अछि। महामहिम डॉक्टर सर गंगानाथ झाके रचना की छियै? एहिमे से बताबैके छै अहाँ सबके, उत्तर बतैयौ की हेतै। महामहिम सर गंगानाथ झाके रचना पुछलकै हन, की हेतै 6 के उत्तर? तऽ 6 के अहाँके उत्तर भऽ जेतै यानी कि बी, अधोगति। की क्वेश्चन 7 अछि राष्ट्रीय एकताक महत्व निबंधकार छथि। राष्ट्रीय एकताक महत्वक निबंधकार छथि डॉक्टर भीमनाथ झा, कुमार गंगानंद सिंह, डॉक्टर जगदीश चंद्र झा, ललित। फटाफट अहाँ सब एहिके उत्तर दियौ की होबाक चाही, यानी कि राष्ट्रीय एकता महत्वके रचनाकार, निबंधकार कहियौ, रचनाकार कहियौ, के छथि अहाँके नाम बताबैके अछि। की हेतै? ए मे छै डॉक्टर भीमनाथ झा, कुमार गंगानंद सिंह, डॉक्टर जगदीश चंद्र झा, ललित। के छै आंसर? तऽ भऽ जेतै अहाँके बी द राइट आंसर की कुमार गंगानंद सिंह। चलू क्वेश्चन चलै छी 8 पर। प्रभास कुमार चौधरीक रचना अछि। प्रभास कुमार चौधरीक रचना अछि ए मे अछि बॉबी, बी मे अछि ललका पाग, सी मे अछि ओवरलोड, डी मे अछि तुतकिलक जात। तऽ 8 के उत्तर की हेतै बच्चा पार्टी? फटाफट बताउ अहाँ सब, 8 के उत्तर की होबाक चाही? 8 के, 8 के प्रभास कुमार चौधरी रचना अछि। तऽ 8 के भऽ जेतै ए, यानी कि बॉबी। क्वेश्चन नंबर 9 अछि, मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा रचनाकार छथि। मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा रचनाकार छथि। 9 के उत्तर की हेतै? प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह, डॉक्टर भीमनाथ झा, भाग्य नारायण झा ललित। 9 के उत्तर की होयत अहाँके? डॉक्टर भीमनाथ झा। मैथिली निबंध साहित्य रूपरेखा रचनाकार छथि डॉक्टर भीमनाथ झा। क्वेश्चन नंबर 10, डॉक्टर जगदीश चंद्र झाक रचना अछि। डॉक्टर जगदीश चंद्र झाक रचना अछि हाथीक दाँत, बड़ा दिनक धूमधाम, रूना, सीमक लत्ती। तऽ 10 के उत्तर यानी कि डॉक्टर जगदीश चंद्र झाक रचना पुछलक हँ की छै, तऽ अहाँके भऽ जेतै सीमक लत्ती। क्वेश्चन नंबर 11, कोयलीक कलरव परिचायक थिक। कोयलीक कलरव परिचायक थिक ग्रीष्म ऋतुक, वर्षा ऋतुक, वसंत ऋतुक, शरद ऋतुक। तऽ 11 के उत्तर की भऽ जेतै बच्चा पार्टी? 11 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? सी, यानी कि वसंत ऋतु। कोयलीक कलरव परिचायक थिक तऽ वसंत ऋतु। ठीक छै, क्वेश्चन नंबर 12 के ओर चलू। क्वेश्चन 12 की छै? अहाँ सब फटाफट कमेंट करू, 12 के आंसर की होबाक चाही? सीमंतनी कथा थिक केहन प्रकार कथा? शिक्षाप्रद, ऐतिहासिक, पौराणिक या धार्मिक? की हेतै? सीमंतनी कोन प्रकारक कथा थिक, अहाँ सब बताबैके अछि। बहुत बढ़िआँ, चलू अहाँ सबके जवाब बहुत अच्छा आबि रहल अछि। यानी कि सीमंतनी छै अहाँके शिक्षाप्रद कथा थिक। की छै? शिक्षाप्रद। क्वेश्चन चलू 13 के ओर। कन्याकुमारी अछि। कन्याकुमारी केने छै यौ? उत्तरमे कि दक्षिणमे कि पूरबमे छै कि पश्चिममे छै? अहाँ सबके बताबैके अछि जे कन्याकुमारी अछि केने अछि। 13 के उत्तर दियौ। तऽ हम देखै छी के सब सही से जवाब दऽ रहल छी। उत्तरमे कि दक्षिणमे कि पूरबमे कि पश्चिममे छै? तऽ 13 के उत्तर अहाँके बी, यानी कि दक्षिणमे छै। क्वेश्चन 14, हाथीक दाँत थिक। हाथीक दाँत की छै? सामाजिक एकांकी, धार्मिक एकांकी, ऐतिहासिक एकांकी, पौराणिक एकांकी। तऽ 14 के उत्तर की हेबाक चाही? तऽ अहाँके सामाजिक एकांकी। ठीक छै, क्वेश्चन 15, राजकमल चौधरीके समर्थ, यानी कि राजकमल चौधरीके समर्थक छथि। राजकमल चौधरी छै अहाँके समर्थक छलै रहै कथीके? ध्यान देबै, बताबैके अछि अहाँके, राजकमल चौधरी समर्थक थिक। चलू, अहाँ सबके जवाब कथीके रहै? कन की होबाक चाही? अभिव्यंजनावाद, रहस्यवाद, प्रगतिवाद, प्रयोगवाद। की होतै यौ? बतैयौ ने, बतैयौ ने, बतैयौ ने उत्तर। अहाँ सब दियौ ने जवाब, की होतै? तऽ राजकमल चौधरी छै अहाँके समर्थक रहै प्रगतिवादके, यानी कि सी द राइट आंसर। ठीक छै, आइ जे छै अहाँके 26 जनवरी अछि, तऽ 26 जनवरीके अहाँ सबके गणतंत्रता दिवसके ढेर सारी सारी शुभकामना। एते प्यारे बच्चे सब वीडियोके देख रहल छी, हुनका सबके यानी 74वां संविधान कहि सकै छी गणतंत्रता दिवसके ढेर सारी शुभकामनाएँ। आओर आइ अहाँके सरस्वती पूजा सेहो छी, बसन्त पञ्चमी सेहो छी। तऽ माँ सरस्वतीके आशीर्वाद अहाँ सब पर हमेशा बनल रहए, हम मातासँ इएह विनती कऽ रहल छी। जते बच्चा सब अध्ययन कऽ रहल छी, सबके सबके ऊपर माँ सरस्वतीके आशीर्वाद अहाँ सबके ऊपर हमेशा बनल रहए आओर अहाँ सब तरक्की करैत बहुत आगे तक बढ़ैत रहू, इएह माँ सरस्वतीसँ हम कामना कऽ रहल छी। आइ अहाँके 26 जनवरी यानी कि गणतंत्रता दिवस आओर माँ सरस्वतीके पूजा सेहो छै। ठीक छै, चलू बहुत बढ़िआँ। अहाँ सब एनाहिते जुड़ल रहू, अहाँ सब आगे बढ़ैत रहू, इएह माँ सरस्वतीसँ हम वन्दना विनती कऽ रहल छी अहाँ सबके लेल। क्वेश्चन नंबर 16 अछि, विद्यापति वन्दनाक रचयिता छथि गोविन्द दास, मनबोध, हर्षनाथ झा, लाल दास। 16 के उत्तर, विद्यापति वन्दनाक रचयिता के छै? गोविन्द दास, मनबोध, हर्षनाथ झा, लाल दास। 16 के भऽ जेतै अहाँके ए, गोविन्द दास। मंतेश्वर झाक रचना अछि। मंतेश्वर झाक रचना अछि नूतन स्वर, उथक कृषक, सरल संगीत, मनुखक जीवन। 17 के मंतेश्वर झाक रचना अछि अहाँके मनुखक जीवन। जानकी परिणय रचनाकार अछि। जानकी परिणय के रचनाकार अछि सोमदेव, लालदास, पंडित गोविन्द झा, मनबोध। जानकी परिणय रचनाकार छथि सोमदेव, पंडित गोविन्द झा, लालदास, मनबोध। तऽ 18 की भऽ जेतै? बी, लालदास। क्वेश्चन नंबर 19 अछि, आर सी प्रसाद सिंहक रचना अछि। आर सी प्रसाद सिंहक रचना अछि चिनगी, बाढ़िक हकरो, छुतहर, चिनगी। तऽ 19 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? बी, बाढ़िक हकरोस। क्वेश्चन नंबर 20, हम संस्कृति भारतवर्षक रचनाकार छथि। यानी कि देखियौ क्वेश्चन छै हम संस्कृति भारतवर्षक रचनाकार छथि उत्तर दियौ ने अहाँ सब बतैयौ की हेतै के उत्तर उपेंद्र ठाकुर मतलब रचनाकारके नाम बताबैके छै ने अहाँ सबके यौ उपेंद्र ठाकुर मोहन पंडित गोविन्द झा सोमदेव हर्षनाथ झा तऽ 20के उत्तर की हेतै तऽ उपेंद्र ठाकुर मोहन। चलियौ एक बात बताबै छी अहाँसभ जे उत्तर दऽ रहल छी ने तऽ अहाँसभ सीरियल नंबर लिख कऽ जेना मानि कऽ चलू अहाँके 20के जवाब दऽ रहल छी तऽ 20के उत्तर ए छै कि की छै जे छै से अहाँके एना कऽ लिख कऽ ठीक छै एना कऽ दियौ। क्वेश्चन 21 अछि मार्कण्डेय प्रवासी रचना अछि मार्कण्डेय प्रवासी रचना अछि गोबर थिकहु हम अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु कुसुम वन्दना आवाहन। तऽ 21के उत्तर की हेतै 21के उत्तर की हेतै यानि कि मार्कण्डेय प्रवासी रचना अछि तऽ की हेतै अहाँके आंसर ए भऽ जेतै कि अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु। क्वेश्चन नंबर 22 पर चलू। छुतहर शीर्षक कविता रचयिता छथि छुतहर शीर्षक कविताक रचयिता छथि भुवनेश्वर सिंह भुवन काशीकांत मिश्र मधुप डॉक्टर काची झा किरण बैजनाथ मल्लिक विधु। तऽ 22के उत्तर की हेतै अहाँ सबके आंसर दैके छै देखबै तऽ अहाँके Kashikant Mishra Madhup B the right answer. Question number 23 के ओर चलू। गौरीकांत चंद्रकांत रचना अछि गौरीकांत चंद्रकांत रचना अछि नूतन स्वर शरद संगीत ओठक कृषक आवाहन। तऽ 23के उत्तर भऽ अहाँके यानि कि शरद संगीत। ठीक छै अहाँ सबके आवाज जा रहल यऽ ने हमर सुनै छी ने अहाँ सब ध्यानसँ आँय मोन ध्यानसँ फालतूके कमेंट नहि किछु करबै बस पढ़ाइ लिखाइसँ जुड़े बातचीत करू चलतै आपसमे बातचीत कऽ सकै छी कमेंटमे लाइव चैटमे मुदा फालतू गप नहि करबाक अछि अहाँ सबके। अहाँ सब बहुत बढ़िआँ विद्यार्थी छी हम एहने कामना कऽ रहल छी जे अहाँसँ मतलब कि बस नॉर्मली बात करू आपसमे कऽ सकै छियै आ जवाब दियौ फालतू बातो की करैके छै बात तऽ करैके लेल तऽ भरि दिन फोन तऽ छै ने। चलू कुसुम वन्दनाक रचयिता छथि कुसुम वन्दना रचयिता छै ओ नाम बतैयौ अहाँ मनबोध सोमदेव गोविन्द दास हर्षनाथ झा। तऽ 24के उत्तर की भऽ जेतै तऽ गोविन्द दास। क्वेश्चन नंबर 25 पंडित गोविन्द झा रचना अछि पंडित गोविन्द झा रचना अछि नूतन स्वर सोहर चिनगी छुतहर। 25के भऽ जेतै के अहाँके ए नूतन स्वर। क्वेश्चन नंबर 26 अछि जाक गीत जगजीत चोरावल अंश अछि 26 बाल लीला विद्यापति वंदना कुसुम वंदना सरल संगीत। 26के उत्तर के अहाँके विद्यापति वंदना। क्वेश्चन 27 गोविन्द गोविन्द दास जे छै अपन काव्य गुरु मानै छथिन यानी गोविन्द दास किनका अपना काव्य गुरु मानै छै से अहाँके बताबैके अछि। गोविन्द दास जे छै अहाँके किनका अपना काव्य गुरु मानै छै ज्योतिश्वर के लोचन के मनबोध के विद्यापति के। बहुत आसान क्वेश्चन छै अहाँ सबके फटाफट अहाँ सब जवाब दऽ सकै छियै यानी कि गोविन्द दास छै अपन काव्य गुरु किनका मानै छथि तऽ अहाँके विद्यापतिके मानै छथि किनका विद्यापतिके। ठीक छै क्वेश्चन 28 अछि अस्पृश्य भेलहु क कोन पाप पाँति अछि अस्पृश्य भेलहु। बस कुछ दिन पहले ही हम अहाँसँ क्लासमे बतेने पढ़ेलहुँ हन चैप्टर छुतहर पाठ या छै ने अस्पृश्य भेलहु के कोन पाप पाप पाँति अछि तऽ फटाफट बता दियौ। आवाहन के चिनगी के छुतहर के गोबर थिकहु हम के। 28 के उत्तर की भऽ जेतै अहाँके सी भऽ छुतहर की। क्वेश्चन नंबर 29 पर चलू। सोहर के रचयिता छै सोहर के रचयिता के अछि फटाफट कमेंट दियौ कमेंट करू फटाफट कमेंट करू अहाँ सब बताउ एहिके आंसर की हेतै। सोहर के रचयिता छथि लाल दास हर्षनाथ झा मनबोध पंडित गोविन्द झा। तऽ 29 के की भऽ जेतै अहाँके हर्षनाथ झा भऽ जेतै की हेतै हर्षनाथ झा। क्वेश्चन नंबर अहाँके 30 अछि छी हमही भूमिक उर्वरा पाँति अछि छी हमही भूमिक उर्वरा पाँति अछि की कोन के छी उठक कृषक के गोबर थिकहुक हम के मनुखक जीवन के नूतन स्वर के। 30 के उत्तर की भऽ जेतै छी हमहूँ भूमिक उर्वरा पाँति अछि तऽ गोबर थिकहुक हम के be the right answer. Question number चलू 31 के ओर। संधि के भेद होइत अछि संधि के कते भेद होइ छै बताउ फटाफट बताउ कमेंट करू। संधि के कतेक भेद होइ छै बताउ बताउ फटाफट कमेंट करू। कै गो 2 गो कि 3 गो कि 4 गो कि 5 गो संधि के कतेक भेद होइ छै यौ नहि बतेबै कै गो छै 3 गो है ना। चलो बी the right answer. चलो बहुत बढ़िया अहाँ सब जवाब बहुत अच्छा। बताउ क्वेश्चन नंबर 22 समासक भेद होइत अछि समास के कते भेद होइ छै बताउ दू तीन चारि पाँच कए गो होइ छै बताउ समासके कते समासक भेद होइत अछि 32के उत्तर दियौ। हूँ कए गो होइ छै सबके आ जायत ने। हूँ कए गो होइ छै दू तीन चारि पाँच। समासके मुख्य रूपसँ छओ गो भेद होइ छै ने की मुदा एहिमे अहाँके ऑप्शन नहि ने अहाँ सब खोजि देबै समासके भेद ओहिमे देखा दैया हूँ नहि ने देखा दैया छओ गो होइके चाही ने अगर अहाँके ऑप्शनमे नहि छै समासके कतेक भेद छै से ठीक छै। चलू क्या होइ छै समासके छओ गो भेद होइ छै मुदा अहाँके एहिमे जे छै मात्र ऑप्शनमे दू तीन चारि पाँच गो ई मतलब ई इएह सब लिखल छै की। हूँ कोन कोन समास होइ छै बताउ तऽ। अविभाव समास तत्पुरुष समास कर्मधारी समास द्विगु समास द्वन्द्व समास बहुव्रीहि समास होइ छै ने छओ गो। मुदा अहाँके एहिमे ऑप्शने नहि छै तऽ की कऽ सकै छी किछु नहि कऽ सकै छियै हमरा अहाँके हाथमे नहि ने अछि। अगर चलू ठीक छै। कोन छल रहै क्वेश्चन नंबर 32 33 पर चलू। उत्थानक विपरार्थक शब्द होइत अछि। उत्थानके विपरार्थक की होइ छै प्रस्थान उन्नति अवन्ति पतन। उत्थानके विपरार्थ मतलब जानते छी ने उल्टा जे छै की हेतै एखन उत्थानके विपरार्थक शब्द की होइ छै बताउ। प्रस्थान उन्नति जानते हो बहुत बढ़िआँ। उत्थानके मतलब की उत्थान मतलब आगे बढ़ि रहल छी आ जखनी ओहिके उल्टा मतलब पतन की कहै छै तोहर पतन भऽ रहल छौ। क्वेश्चन नंबर 34 कृतज्ञ विपरार्थक होइत अछि। कृतज्ञ विपरार्थक होइत अछि कृतज्ञ उपकार परोपकार अकृतज्ञ। 34 की भऽ जेतै अहाँके ए कृतज्ञ। क्वेश्चन 35 अदानक विपरार्थक होइत अछि। अदानक शब्दके विपरार्थक शब्द की होइ छै अदानके प्रदान त्याग ग्रहण परित्याग। 35के उत्तर की भऽ जेतै अदानके विपरार्थक प्रदान भऽ जेतै ए। क्वेश्चन 36 प्रखरके शब्द शब्दार्थ होइत अछि। प्रखरके शब्दार्थ होइत अछि मंद मंथर तेज शिखर। प्रखरके की हो जेतै अहाँके शब्दार्थ तेज भऽ जेतै सीधा राइट आंसर। क्वेश्चन नंबर 37 जलखै शब्दके अर्थ की होइ छै जलखै कहै छै जल ऑप्शन छै देखियौ अहाँके अल्पहार जल भोजन एहिमे से कोनो नहि। जलखै शब्दके की शब्दार्थ पूछै छै ने तऽ जल मतलब कि अल्पहार। आँय कहै छै जलखै कऽ लिअ यौ जलखै मतलब की होइ छै कि अल्पहार थोड़ा भोजन कऽ लिअ आ ताहिके बाद कहै छै कलो कलो खा लेब आ ताहिके बाद कनि जलखै कऽ लिअ आ कलो जे छै भरि पेट खायब भरि पेट हुरि हुरि कऽ खूब खायब आ जाकऽ सुति रहब कम्बल ओढ़ि कऽ की जलखैके मतलब की होतै अल्पहार मतलब थोड़ा सा भोजन की आ ताहिके बाद कहै छै नहि कहै छै एखन जलखै कऽ लिअ ताहिके बाद छै कलो खा लेब खूब खायब कलोमे भात भरल अछि एखन रोटी खा ली जलखैमे कनि 2 गो 3 गो रोटी आ कलोमे भरि पेट भात खा लेब। चलू तऽ क्वेश्चन नंबर 37 के बाद कतऽ गेली रे 38 नहि छै की 38 बदला गेल यौ कतऽ लगै छै बहरिएमे छुटि गेलै। चलू बहरीसँ कहियो पकड़ि कऽ कोनो सेटमे दऽ देबै 5 गो क्वेश्चन यानी कि कोन कोन छुटलै हन 37 38 39 40 41 42 43 5 6 गो क्वेश्चन ठीक छै। क्वेश्चन नंबर 44 पर चलू। समुद्रक परिभाषी सब ठीक समुद्रके परिभाषी की होइ छै जलधि सरिता जलद वारिद यानी कि समुद्रके परिभाषी शब्द की हेतै जलधि सरिता जलद वारिद। 44 के आंसर की भऽ जेतै अहाँके ए भऽ जेतै जलधि। क्वेश्चन 45 अछि लक्ष्मी लक्ष्मीके परिभाषी शब्द लक्ष्मीके परिभाषी शब्द होइत अछि रमा रामा रमणी आदिति। 45 के की भऽ जेतै अहाँके यानी कि बी रमा। क्वेश्चन 46 अछि प्रसाद के शब्दार्थ होइत अछि। प्रसाद के शब्दार्थ की हेतै प्रसादे हेतै प्रसाद महल प्रतिमा प्रतिभा। 46 के उत्तर की भऽ जेतै अहाँके प्रसाद के महल भऽ जेतै। 46 के द राइट आंसर अहाँके भऽ जेतै बी। 47 में नाक कटायब के अर्थ होइत अछि प्रतिष्ठा नष्ट होयब कुकर्म करब स्वार्थ सिद्ध करब कष्ट भोगब। नाक कटायब के अर्थ होइत की होइ छै से अहाँके बताबैके अछि प्रतिष्ठा नष्ट होयब कुकर्म करब स्वार्थ सिद्ध करब कष्ट भोगब। तऽ 47 के उत्तर भऽ जेतै अहाँके ए यानी कि प्रतिष्ठा नष्ट होयब। क्वेश्चन नंबर 48 अछि कामदेव के अर्थ होइत अछि। कान देवके अर्थ सबके आबैत हैत की हेतै फटाफट बताइयो तऽ आंसर एहिके। कान देवके अर्थ की होइ छै? अशान्त होयब, ध्यान देब, समर्पण करब, विश्वास राखब। यानी कि कान देब तऽ की हेतै अहाँके? ध्यान देब। ठीक छै। क्वेश्चन 49, दिगंबर के संधि विच्छेद होइत अछि। दिगंबर शब्द के संधि विच्छेद की होइ अछि से अहाँके बताबैके अछि। दिक जोड़ अंबर, दिगा जोड़ अंबर, दिगाह जोड़ मुम्बर, की हेतै एखन? क दिक जोड़ अंबर। क्वेश्चन 50 के ओर चलू। क्वेश्चन 50 अछि, परोपकार के संधि विच्छेद होइत अछि। परोपकार के संधि विच्छेद की हेतै से बताबैके अछि। परा प्लस उपकार, पर प्लस उपकार, पर प्लस उपकार। 50 के अहाँ सब बतैयौ की हेतै आंसर यौ? सी ने, पर प्लस उपकार, परोपकार। क्वेश्चन नंबर 51, इत्यादि के संधि विच्छेद होइत अछि। इति प्लस यादि, इत प्लस यादि, इत प्लस आदि। 51 की भऽ जेतै इत्यादि के संधि? 51 के आंसर की भऽ जेतै अहाँके? बी, इत प्लस आदि, इत्यादि। क्वेश्चन 52 अछि, परमेश्वरक संधि विच्छेद होइत अछि। परमेश्वरक संधि विच्छेद की हेतै? पर जोर मेश्वर, परम जोर ईश्वर, परम जोर स्वर, परमे जोर स्वर। 52 के उत्तर की भऽ जेतै बताउ? 52 की भऽ जेतै? यानी कि परमेश्वर के परम जोर ईश्वर, be the right answer. Question 53, निष्फल के संधि विच्छेद होइत अछि। निष्फल के संधि विच्छेद होइ छै निष प्लस फल, नि प्लस फल, निह प्लस फल, निष प्लस सफल। 53 के उत्तर की भऽ जेतै निष्फल के? बतैयौ अहाँ सब निष्फल के। देखै संधि विच्छेद क्या से बना रहल छी। निष्फल के संधि विच्छेद की हेतै? के सब छी कमे, के सब छी लाइव चैट में? सबके देख रहल छी, सबके देख रहल छी, के के जवाब दऽ रहल छी से ई नहि सोचियौ सर हम नाम नहि रहै लै छथिन तऽ चिन्है नहि छै। सबके एक एक कमेंट हम पढ़ि रहल छी, सब बार बार कहै छी। निष्फलके संधि की हेतै से बतैयौ अहाँ सब। सी, यानी कि निह प्लस फल, एकदम राइट। बहुत बढ़िआँ सब जवाब छै। चलू ठीक छै। क्वेश्चन नंबर 54, तप के शब्दार्थ होइत अछि। तप के शब्दार्थ होइत अछि ओ ताप, तपस्या, धा, गर्मी। 54 की हेतै उत्तर? तप के शब्दार्थ 54 के उत्तर की भऽ जेतै? 54 के उत्तर की भऽ जेतै? बी भऽ जेतै, तपस्या। अहाँ सब कहैत सर कहली रहए जे अहाँ मैथिलीके नोट्स कोना लेबै, ताहिके प्रोसेस बतेबै ने। आगे चलू ने, अहाँ सब बढ़ियौ ने। किया नहि बतेबै? आसानीसँ बस 5 मिनटमे अहाँ सबके नोट्स मिल जायत। ठीक छै। क्वेश्चन नंबर 55, सदाकारी सदाचारी के विपरार्थक होइत अछि। सदाचारी के विपरार्थक होइत अछि लाचारी, अनाचार, दुराचारी, ताम यानी कि तामसिक। की हेतै यौ? 55 के उत्तर की होबाक चाही? तऽ दुराचारी। सदाचारी के उत्तर हेतै अहाँके दुराचारी। क्वेश्चन 56, गंगा के पर्यायवाची शब्द थिक। गंगा के पर्यायवाची शब्द की थिक? सरोवर, जलज, जाह्नवी, तारिणी। 56 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? जाह्नवी भऽ जेतै, जाह्नवी, यानी कि 56 के सीधा राइट आंसर। क्वेश्चन 57, हाथी के पर्यायवाची शब्द होइत अछि। की हेतै? कुंजर, है, यामिनी, अरण्य। 57 के उत्तर की हेतै सही से बतैयौ तऽ। हाथी के पर्यायवाची शब्द की भऽ जेतै? बी, यानी कि है the right answer. Question number 58 अछि, नातिक शब्दार्थ होइत अछि। नातिक शब्दार्थ की होइ छै? पौत्र, दोहित्र, भागनी, भातिज। नाति, नातिक शब्दार्थ की हेतै? बताइए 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 की होबाक चाही? ए हेतै? की हेतै? ए हेतै? की हेतै? पौत्र, यानी कि नाति के शब्दार्थ हेतै यानी कि पौत्र। 59 नंबर क्वेश्चन, तिमिर शब्द के तिमिरक शब्दार्थ होइत अछि। तिमिर के शब्दार्थ की होइ छै से बताबैके अछि अहाँ सबके। अंधकार ए में अछि अंधकार, बी में छै रसीम, प्रकाश, पुंज। बताइयो आंसर 59 के आंसर सही से बताओ की हेतै, यानी कि तिमिर के शब्दार्थ की हेतै से। 59 की भऽ जेतै अहाँके? ए, यानी कि तिमिर के अंधकार, A the right answer. Question चलू 60 के ओर। चिनगी शब्दार्थ, चिनगी के शब्दार्थ होइत अछि लुत्ती, धधरा, जरनी, छाउर। देखै छी छाउर की हेतै चिनगी के? तऽ चिनगी के हेतै लुत्ती, यानी कि A the right answer. Question 61, आनन हेम सरहु भास स्वर्वे श्याम भ्रमर मिलु पास, एक कविताक शीर्षक पाँति अछि। यानी आनन हेम सरहु भास सौरवे श्याम भ्रमर मिलु पास एहि कविताक पाँति अछि। कुसुम वन्दनाके छियै कि सोहरके छियै कि बाललीलाके छियै कि विद्यापति वन्दनाके छियै से बतैयौ अहाँ सब। अहाँ सबसँ हम अपेक्षा कऽ रहल छी से अहाँ सब एहिके आंसर सही सही बता देबै। कहियौ तऽ यानी कि देखियौ कविताके छै आनन हेम सरहो भास सौरवे श्याम भ्रमर मिलु पास, एहि कविताके पाँति अछि। 61 नम्बरके उत्तर की हेतै यौ? तऽ भऽ जेतै अहाँके कुसुम वन्दना कविताके पाँति अछि जे हम क्लास करबा देने छियै के। क्वेश्चन नम्बर 62 मनबोधक मूल नाम की अछि? भोलन झा, पशुपति झा, नरेन्द्र झा, सोमन झा। 62के उत्तर की होबाक चाही? यानी कि मनबोधके मूल नाम अछि अहाँके भोलन झा, यानी कि ए द राइट आंसर। ठीक छै। क्वेश्चन नम्बर 63 अछि कृष्ण जन्मक यानी कि कृष्ण जन्म महाकाव्य अध्यायमे विभक्त अछि। कते विभक्त अछि? कते खण्ड विभक्त अछि? कृष्ण जन्मके जे महाकाव्य अछि कते खण्ड विभक्त अछि से बताबैके अछि। तऽ 63के उत्तर की भऽ जेतै अहाँके? सी भऽ जेतै 18 खण्डमे। कतेमे? 18। क्वेश्चन नम्बर अहाँके 64 अछि आनन चुम्बी पयोधर धयल शंभु सखी मिली मंगल कयल। एहि पाँतिक रचना छथि के? आनन चुम्बी पयोधर धयल शंभु सखी मिली मंगल कयल। एहि पाँति रचना छथि ज्योतिश्वर के, हर्षनाथ झा, गोविन्द झा के, मनबोध के। की के जे छै के रच कवि? एहि चारि गो कवि छथिन, एहि चारूमे सँ के एहि सबके लिखने छै? ई के किनकर पाँति छियै से अहाँ सबके बताबैके अछि। 64के किनकर छियै? तऽ हर्षनाथ झा के। किनकर? हर्षनाथ झा के। चलू ठीक छै। क्वेश्चन 65 माधवानन्द नाटक लिखने छथि। माधवानन्द नाटक जे के लिखने छै? उमापति, हर्षनाथ झा, लालदास, विद्यापति। बतैयौ 65के आंसर सही से की हैत? तऽ Harshnath Jha, B the right answer. B the right answer की भऽ जेतै? बी भऽ जेतै। ठीक छै। क्वेश्चन नंबर 66 सावित्री सत्यवान रचनाकार छथि। लालदास, चंदा झा, सीताराम झा, बद्रीनाथ झा। तऽ 66के उत्तर की भऽ जेतै अहाँके? ए यानी कि लालदास। क्वेश्चन नंबर 67 क्वेश्चन नंबर 67 छै बजित बाजन विधि विविध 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 गवयत गुणिक समाज पाँति अछि। जानकी परिणय, सोहर, विद्यापति। कयमे के छियै से बतैयौ। कयमे के छियै बतैयौ। तऽ 67के आंसर की होबाक चाही? 67के आंसर की हेतै? जानकी परिणय, सोहर, विद्यापति वन्दना, आवाहन। तऽ छियै अहाँके जानकी परिणयके बाजित बाजन बाजित बाजन विविध विविध गाबिन गुण समाज पाँति अछि तऽ जानकी परिणयसँ। क्वेश्चनमे चलू 68 मधुबक मधुबक मधुपके छी। मधुपक जन्म स्थान अछि कोर्थू, कोइलुख, मंगरौनी, रौटी। तऽ 68के अहाँके उत्तर भऽ जेतै ए यानी कि कोर्थू। क्वेश्चन 69 अछि घट घट में वासी ब्रह्मा एक हो भान अविद्या से है नहि। घट घट में वासी ब्रह्मा एक हो भान अविद्या से अनेक कहलनि अछि। के कहलनि अछि? मधुप किरण, मधुप क किरण, भुवन यात्री। 69के आंसर की भऽ जेतै सही सही? तऽ Madhup ji, A the right answer. 70 number question Parashar पर साहित्य अकादमी द्वारा पुरस्कार भेला किनका भेला? यानी पराशर महाकाव्य पर साहित्य अकादमी पुरस्कार किनका प्राप्त भेलनि? काँची ए मे अछि कांचीनाथ झा किरण, बी मे अछि आर सी प्रसाद, उपेंद्र ठाकुर, मोहन मार्कंडेय प्रवासी। तो 70के जे उत्तर भऽ अहाँके ए यानी कि कांचीनाथ झा किरण। क्वेश्चन 71 अछि सामक पोथी सामक पोती पोथी होबाक चाही। सामक पोथी कथाक लेखक छथि। सामक पोथी कथाक लेखक के छथि? पंडित गोविन्द झा, मनमोहन झा ललित, राजकमल चौधरी। की हेतै 71के उत्तर? अहाँ सब फटाफट कमेंट करू, कमेंट करू, कमेंट करू। 71के आंसर की हेतै? 71के भऽ जेतै ए पंडित गोविन्द झा। क्वेश्चन 72 अछि घटि गेल जखन ओ सत्यक बल, बढ़ि गेल भयंकर दानव दल। पाँति कविता यानी कि घटि गेल जखन ओ सत्यक बल, बढ़ि गेल भयंकर दानव दल पाँति कविताक अछि। कोन कविताक पाँति छै? नूतन स्वर के, मनुखक जीवन के, आवाहन के, कि चिनगी के? बतैयौ, बतैयौ 72के आंसर की होबाक चाही? 72के आंसर की भऽ जेतै अहाँके? ए यानी कि नूतन स्वर के छियै। क्वेश्चन नंबर 73 छै चानो दाई उपन्यास लिखने छथि। सोमदेव, गौरीकांत, चौधरीकांत, मंतेश्वर झा, मायानंद मिश्र। 73के भऽ जेतै की अहाँके? ए सोमदेव। 74 number question doctor sir C V रमणक जन्म भेल छल कतऽ भेल, यानी कि कहिया भेल रहए? डॉक्टर सर सी वी रमणक जन्म भेल छल 1888, 1921, 1924, 1928। 74के आंसर की भऽ जेतै? 74के आंसर भऽ जेतै अहाँके ए यानी कि 1888मे डॉक्टर सर सी वी रमणके जन्म भेल छल। कतऽ भेल छै जानते छी ने, तमिलनाडु, त्रिचनापल्ली तमिलनाडुमे। की हिनका doctor sir C V Raman के जे भौतिकी विषयके बहुत बड़ा ज्ञाता यानी कि वैज्ञानिक तऽ छलखिन रहए, भौतिकी यानी कि फिजिक्सके बहुत बड़ा ज्ञाता छलखिन रहए के doctor sir C V Raman. तऽ 74के भऽ जेतै अहाँके 1888, A the right answer. Question number 75 अछि, हाली हुलू बरसू इन राजा राजा हइयो ने सहाय पंक्ति लेल गेल अछि सीमंतनीसँ, बाबीसँ, सीमक लत्तीसँ, ओवरलोडसँ। 75के आंसर की हेतै बतैयौ। सी, सीमक लत्तीसँ। चलू ठीक छै ने। कहै छै हाली हुलू बरिसू इन राजा इनर राजा राजा हइयो ने सहाय पंक्ति अछि तऽ अहाँके। क्वेश्चन नंबर 76 अछि, रूना पात्र छथि मनमोहन झा, मायानंद मिश्र, हरिमोहन झा, राजा राजमोहन झा। 76के उत्तर की हेतै बतैयौ। 76के यानी कि रूना पात्र छथि तऽ ए मे ए के छै की छै बतैयौ ने, अहाँके आंसर बतैयौ, कमेंट करू फटाफट। रूना पात्र छथि मनमोहन झा, मायानंद मिश्र, हरिमोहन झा, राजमोहन झा। तऽ 76के उत्तर की भऽ जेतै अहाँके ए यानी कि मनमोहन झा। क्वेश्चन नंबर 77 यानी कि 77 अछि, हे खाट हे खाट चिलकबा की छानी कुम्हरबा सातो मुण्डी खाउ लेल गेल अछि कोन पाँतिसँ ई जे छै ई लाइन ई सब देखियौ अहाँ सब कहै छियै हमेशा मतलब एहि तरहके क्वेश्चन अहाँके बेसी एग्जाममे रहत। ठीक छै, तऽ ई सब अहाँ सब ध्यानसँ कनि देखबै तब ने अहाँ सब जखनी क्वेश्चन एग्जाममे आयत फटाफट की करबै टिक मारि देबै। कहै छै हे खाट चिलकबा की छानी कुम्हरबा सातो मुण्डी खाउ लेल गेल अछि पाँति टोडी केलक जातसँ सिमक लत्तीसँ बाबी होबाक चाही जगह बानी लिखल छै ने बाबीसँ ओवरलोडसँ। तऽ 70 यानि कि 77के उत्तर भऽ जेतै अहाँके सी बाबीसँ। क्वेश्चन नंबर 78 अछि, तीरुक पात्र छथि तीरुक पात्र कोन तीरू जे छै कोन पाठके पात्र छियै राजकुमार चौधरी, प्रभास कुमार चौधरी, दुर्गानाथ झा, श्री जगदीश चंद्र झा। तऽ 78के उत्तर की भऽ जेतै अहाँके ए राजकमल चौधरी। क्वेश्चन 79 अछि, वर रत्नाकर विद्याक रचना अछि वर रत्नाकर विद्या रचना अछि गद्य, काव्य, संस्मरण, उपन्यास। तऽ 79के उत्तर की भऽ जेतै अहाँके ए गद्य। क्वेश्चन नंबर 80 पर चलू। क्वेश्चन नंबर 80 अछि, अधोगति शीर्षकमे अधोगति अछि मैथिली मिथिलाके मैथिलीके मैथिलक एहिमे कोन एहिमे ककरो नहि। तऽ 80के उत्तर की होबाक चाही तऽ मिथिलाके, A the right answer. Question number 81 अछि, सूक्तिके संधि विच्छेद होइत अछि सु प्लस उक्ति, सु प्लस उक्ति, सु प्लस उकेति, सु प्लस उक्ति। तऽ 81 की भऽ जेतै उत्तर फटाफट बताउ तऽ कमेंट करू। तऽ सूक्तिके संधि विच्छेद हेतै तऽ सु प्लस उक्ति, ए the right answer. ठीक छै। क्वेश्चन नंबर 82, कुम्हर प्लस औरी कुम्हरौरी संधि के अंतर्गत आबै छै स्वर संधि के, व्यंजन संधि के, विसर्ग संधि के, अयादि संधि के। 82के उत्तर की भऽ जेतै अहाँके डी यानी कि अयादि संधि के। क्वेश्चन नंबर 83 अछि, जगदम्बाक संधि विच्छेद होइत अछि जगत जोड़ आत्मा जगदात्मा। अच्छा जगदम्बा जगत जोड़ आत्मा जगत जगदा जोड़ आत्मा जग जोड़ तात्मा। 83के उत्तर की होइके चाही तऽ जगत जोड़ आत्मा जगदम्बा जगत जोड़ आत्मा जगत आत्मा। क्वेश्चन नंबर 84 अछि, मनोविकार मनोविकारक संधि विच्छेद ठीक कहते मनो प्लस विकार मन प्लस विकार मनः प्लस विकार मोन प्लस बेकार। तऽ 84के उत्तर की भऽ जेतै अहाँके सी मनः प्लस विकार। क्वेश्चन 85, उद्भवक संधि विच्छेद अछि उद्भवक संधि विच्छेद अछि उद प्लस भाव उत प्लस भाव उदा प्लस भाव उत प्लस भाव। 85 की भऽ जेतै 85 भऽ जेतै अहाँके बी उत प्लस भाव। क्वेश्चन नंबर 86, युधिष्ठिर शब्दक समास के भेद होइत अछि युधिष्ठिर शब्दक समास के भेद होइत अछि तत्पुरुष कर्मधारे दिगु द्वंद्व। 86के उत्तर की भऽ जेतै अहाँके कोन छियै युधिष्ठिर कोन समास छियै तऽ तत्पुरुष समास, ए the right answer. 86 की भऽ जेतै अहाँके ए। 87 नंबर क्वेश्चन चलू, लम्बोदर शब्दके समास होइत अछि लम्बोदर शब्दक समास होइत अछि बहुव्रीहि अव्ययीभाव द्वंद्व कर्मधारय। 87के उत्तर भऽ जेतै अहाँके अहाँके ए यानी कि बहुव्रीहि समास। क्वेश्चन 88, त्रिभुवन शब्दक समास अछि त्रिभुवन शब्दक समास अछि दिग्गु कर्मधारय बहुव्रीहि तत्पुरुष। 88के उत्तर की होबाक चाही यानी कि त्रिभुवन शब्दक समास अछि दिगु छियै कर्मधारय बहुव्रीहि की तत्पुरुष छियै। तऽ 88के उत्तर अहाँके की होबाक चाही की बजतै ए यानी कि दिग्गू। लंबोदर कौन रहेगा? बहुब्रीहि, है ना, ये मारा रही है ना। और 86 के भी ए तत्पुरुष, ठीक छै। चलू लंबोदर भऽ गेलै। आब 88 त्रिभुवन शब्द समास अछि, 88 गो भऽ गेल ए यानी कि दिग्गू। 79 पर चलू, यानी 89, 79 नहीं, 89 पर हाथी घोड़ा समास अछि। हाथी घोड़ा कोन समास छियै से बतबैके छै। द्वंद्व, अव्ययी भाव, कर्मधारय, दिगु। 89 की होत अहाँके ए यानी कि द्वंद्व समास। क्वेश्चन नंबर 90 कमल नयन, कमल नयन के समास यानी कोन समास छियै? कर्मधारय, बहुब्रीहि, तत्पुरुष समास, अव्ययी भाव। कमल नयन, तऽ 90 के की हेतै उत्तर अहाँके? ए यानी कि कर्मधारय। कमल नयन यानी कि होतै अहाँके 90 के ए द राइट आंसर, ठीक छै। बतैयौ अहाँ फटाफट की रहै क्वेश्चन? कमल नयन कोन समास छी? तऽ कमल नयन कोन छी अहाँके? कर्मधारय समास। कोन समास? कर्मधारय, A the right answer. Question चलू 91 के। और ओहिसँ पहिले अहाँ सबके जे कहने रहू, अहाँ सब चाहै छी मैथिलीके ऑब्जेक्टिव पूरा फुल्ली ऑब्जेक्टिव आ ताहिके बाद subjective question, V V I question, ओहिके आंसर, बुझलियै? अगर चाहै छी ओहिके नोट्स चाहै छी तऽ अहाँ बेसी नहि, 35 पेजके नोट्स छै, ठीक छै। ई नोट्स अहाँके केना भेटत से अहाँके हम बता रहल छी। अगर ई नोट्स चाहै छी, एहिमे ई नोट्स पूरा पढ़ि लेबै तऽ अहाँके ए टू जेड टोटल टोटल एहिमे व्याकरणो सब छै, पूराके पूरा भऽ जायत। अगर व्याकरण नहि रहत, किछु कमतै तऽ फेर किछु आओर अहाँके व्याकरण एवेलेबल हम करबा देब, ठीक छै। तऽ नोट्स अगर अहाँ चाहै छी मैथिलीके बढ़िआँसँ अच्छासँ नोट, 35 पेजके ई नोट्स छै, किछु आओर मटेरियल, यानि कि एग्जाम तक किछु ने किछु अहाँ सबके क्वेश्चनो तक मिलैत रहत। एग्जाम तक नोट्स तखन हम तुरन्ते दऽ देब, ताहिके बाद एग्जाम तक किछु ने किछु क्वेश्चन अहाँके V V I question, subjective objective अहाँके जाइत रहत। परन्तु एहिके अहाँ सब जिनका चाही तऽ ओहिके लेल बस 99 रुपैआके अहाँके पे करऽ पड़त। बस 99 रुपीज एहिके कॉस्ट राखल गेलै, बेसी नहि, मात्र 99 रुपैआ। 99 रुपैआ पे केना करबै? तऽ अहाँ देखियौ, हमर जे नम्बर छै पे फोन नम्बर, ओ नम्बर अहाँके डिस्क्रिप्शनमे अछि। ओतऽसँ अहाँ नम्बरसँ पे कऽ कऽ 99के आ ताहिके बाद अहाँ स्क्रीन शॉट मारिकऽ हमरा वएह नम्बरपर व्हाट्सअप करू, अहाँके 2 मिनटके अन्दर अहाँके नोट्स भेट जायत। यानि कि अहाँके एहि नम्बरपर 95 76 67 80 52 एहि नम्बरपर फटाफट अहाँके पे फोन 99के करू आओर स्क्रीन शॉट मारिकऽ हमरा व्हाट्सअप करू, अहाँके तुरन्त नोट्स मैथिलीके 12वींके मिल जायत, ठीक छै। तऽ जिनका नोट चाही फटाफट अहाँ लऽ सकै छी। जते जे लेबै ओते अहाँके फायदा छै, किएकि पूरा नोट्स पढ़ि लेबै तऽ अहाँके अच्छा 85 90के आसपास कोइ नहि रोकत। क्वेश्चन नंबर चलू, अब चलै छी, प्रचार समाप्त हो गेल। कुम्हर बतियाके अर्थ होइ छै, कुम्हर बतियाके अर्थ होइत अछि असक, तुच्छ होइब, निर्बल होइब, रोगी होइब। तऽ 91 की भऽ जेतै उत्तर? सी, निर्बल होइब। क्वेश्चन नंबर 92, चट मंगनी पट बियाह। चट मंगनी पट बियाह के अर्थ की थिक? चट मंगनी अर्थ पट बियाह के अर्थ की थिक? अतिशीघ्र काज होयब, नीक वस्तुक लाभ, की हेतै बताउ? 92 के उत्तर जानते हैं, चट मंगनी पट बियाह यानी कि अति शीघ्र काज होयब, A the right answer. Question 93, पानिसँ, पानिसँ विशेषण होइत अछि पनिगर, पनिसो, पनियाल, एहिमे से सब। तऽ 93 की भऽ जेतै? सी भऽ जेतै, यानी कि पनियाल है ने, पानिसँ विशेषण, पानि भरि दे ने, पनियाल। क्वेश्चन 94, साँपक परिवाची शब्द होइ छै, साँपके परिवाची होइ छै से बताबैके छै। भुजंग, केहरी, मतंग है। तऽ साँपके परिवाची की हेतै बतैयौ? 94के आंसर बताबैके छै अहाँके। साँपक परिवाची अछि, बहुत बढ़िआँ, तऽ की हेतै? ए यानी कि भुजंग। क्वेश्चन नंबर 95, आनन्दक परिवाची शब्द अछि, आनन्दक परिवाची हर्ष, अभिलाषा, दीप्ति, मनोरथ। तऽ 95 को तऽ की भेटत अहाँके? Harsh, A the right answer. Question number 96 अछि, रात्रि विपरार्थक शब्द थिक, रात्रि विपरार्थक शब्द की हेतै? दिवा, निशा, आलोक, अनिल। तऽ 96 की हेतै अहाँके? दिवा, ए द राइट आंसर। क्वेश्चन 97 अछि, नूतनक विपरार्थक शब्द होइ छै, नूतन विपरार्थक की हेतै से बतैयौ। तऽ नूतन के विपरार्थक पुरातन, नवीन, नव, अपूर्व। तऽ 97 की होतै अहाँके? ए, पुरातन। 99, पुत्रीक विलोम शब्द की होइ छै? पुत्रीक विलोम बतैयौ तऽ। पुत्र, वमा, दुहिता, तन्या। पुत्रीक विलोम शब्द की होइ छै यौ? फटाफट बताउ, कमेंट करू। पुत्रीक विलोम तऽ 98 की भऽ जेतै अहाँके? ए, यानी कि पुत्र। पुत्र पुत्रीके की भऽ जेतै? उल्टा ने। आँय, तऽ की कहै छै? पुत्रीके विलोम पुत्री आ ओहिके उल्टा पुत्र। कते आसान छै। क्वेश्चन 99 छै, ढेकी शब्द, ढेकी छै ने, ढेकी शब्द कथी? ढेकी शब्द भेदके अन्तर्गत आबैत अछि। देखियौ, सबसँ पहिले ई ढेकी केना चिन्हबै जे ई तत्सम छियै कि तद्भव छियै, देशज छियै, विदेशज छियै? देखियौ, ई ढेकी जे शब्द जे छै ने, उर्दू लफ्ज छियै, उर्दू भाषा, यानि कि उर्दूसँ आयल छै ढेकी। आ उर्दू अपना देशके भाषा तऽ छियै नहि कि अपना देशके भाषा हिन्दी छियै या अहाँके जे मैथिली भाषा अछि, जे हम अहाँ सब मैथिली बोलै छी, मैथिली भाषा या अहाँके बस इएह भाषा। ठीक छै? तऽ जखनी कोनो विदेशी शब्दके अहाँ नजर आबि रहल छै, समझबै कि छै विदेशज छियै। तऽ ढेकी की छियै? यानि कि उर्दू लफ्ज छियै आ उर्दू अपना देशके भाषा नहि छियै, विदेशी भाषा छियै। तऽ एहिके लेल की भऽ जेतै अहाँके? विदेशज भऽ जेतै। की हेतै? विदेशज। डी द राइट आंसर। ठीक छै? क्वेश्चन नंबर 100, यानि कि 100 नंबर क्वेश्चन अछि, दोस्ती शब्दक भेदके अन्तर्गत, यानि कि दोस्ती शब्द भेदके अन्तर्गत आबैत अछि। सब करै छी दोस्ती छै। देशज, विदेशज, तत्सम, तद्भव, कथी? कहबै आब दोस्ती शब्द कोन शब्द छियै? तऽ ई दोस्ती छै ने, फारसी शब्द छै। की छी? फारसी शब्द। बुझलियै? दोस्ती छै ने, फारसी शब्द छियै, यानि कि फारसियो अपना देशके भाषा नहि छियै, ई दोसर देशके भाषा छियै। एके गो बात याद राखब, यानि कि अहाँके हिन्दी भाषा आओर अहाँके मातृभाषा छोड़ि कऽ सब विदेशी भाषा छी आ है नहि? आ ओसब ओसब की होइ छै अहाँके? विदेशज होइ छै। तऽ दोस्ती की छियै अहाँके? फारसी भाषा। तऽ एहिके लेल अहाँके की भऽ जेतै एहिके उत्तर 100के? बी, यानि कि विदेशज। बी द राइट आंसर। ठीक छै? यानि कि मातृभाषा अहाँके मातृ, सबके अपन मातृ, जैसे जेना हमर मैथिली भाषा छी मातृभाषा आओर राजभाषा भऽ गेल अहाँके हिन्दी। ठीक छै? तऽ यानि कि मातृभाषा आओर अपन हिन्दी भाषा छोड़ि कऽ जतेक भाषा सब छी, सब छी अहाँके विदेशक भाषा। तऽ ओ सब की भऽ जेतै? विदेशक भऽ जेतै। तऽ दोस्ती की छी अहाँके? विदेशक शब्द। तऽ 100 की भऽ जेतै उत्तर अहाँके? विदेशक। ठीक छै? एहि प्रकार अहाँ सबके पूराके पूरा 100के 100 हम क्वेश्चन करा देलहुँ। अगर अहाँ सबके वीडियो पसन्द भेल तऽ एक लाइक करू, चैनल पहिल बेर जरूर चैनलके सब्सक्राइब करू। ठीक छै? आओर अपना मित्र दोस्त सबमे शेयर जे सेहो करू जे हुनको सबके वीडियोसँ लाभ भेट सकैत अछि। तऽ वीडियोके एहिठाम रोकि रहल छी। ओहिसँ पहिले अहाँ सबके ऊपर माँ सरस्वतीके आशीर्वाद सदिखन बनायल रहए, इएह माँ सरस्वतीसँ हम विनती बारम्बार कऽ रहल छी।